जनता समाजवादी पार्टी फूटक संहार में पहुंचल छै। पार्टी के आंतरिक विवाद उत्कर्ष में पहुंचला बाद अध्यक्ष उपेंद्र यादव आ संघीय परिषद अध्यक्ष डॉक्टर बाबूराम भट्टराय समानांतर रूप में अलगे अलग केंद्रीय विस्तारित बैठक बैठौने छै। यादव पक्षीय बैठक वीरगंज आ भट्टराय पक्षीय बैठक काठमांडू में बैसल छै। भट्टराय पक्षीय बैठक में उपेंद्र यादव ऊपर गंभीर आरोप सब लगाओल गेल छै। बैठक में संघीय परिषद अध्यक्ष भट्टराय पार्टी ऊपर बड़का संकट देखल गेल बतौलनि अछि। ओ यादव के स्वेच्छाचारी ढंगक हरकत कयला पर एहिके वैधता देबऽ नहि सकबाक सेहो बतौलनि। प्रयत्न गरेँ, तर हाम्रा मेरा मित्र उपेन्द्र यादवजीको उहाँको के एउटा भय हो कि शङ्का हो कि पटक ज्यान गयो, उहाँले मान्नु भने आजसम्म मान्नु भएको छैन। तैपनि हामीले मान्यौँ, ल भइगयो भनेर मैले मानिदिएँ, साथीहरूले मान्नु हो, म त गर्नुपर्छ भनिराखेको थिएँ। तर त्यसको चरम दुरुपयोग गरेर अहिले उहाँ पार्टीको कार्यकारिणी समिति, केन्द्रीय समिति एकापट्टि छ, पछि साथीहरूले एउटा चाहिँ मुख्यालय बनाऊँ, हेड क्वार्टर बनाऊँ 3 जनाको भनेर पनि बनाइयो स्थानीय चुनावको मुखमा। तर त्यसको अहिलेसम्म अहिलेसम्म त्यसको एउटा पनि बैठक भएन। अब कार्यकारिणी अध्यक्ष बनाइसकेपछि त बोलाउनु त उहाँले हो, विधानले त्यही भन्छ। उहाँले बैठकै नबोलाएपछि तहिना ओ वीरगंज में अध्यक्ष यादव से अपने ढंग से बैठक बजाओल गेल कहैत पछिला गतिविधि से पार्टी के लेल देखल गेल सपना में कुठाराघात भेल सेहो बतौलनि। बैठक गरिरहेका छौँ। अब अर्को हाम्रो कार्यकारिणी अध्यक्ष उपेन्द्र यादवजीले आफ्नै ढङ्गले उहाँ वीरगञ्जमा बैठक बोलाइदिनु भयो। झट्ट विधान हेर्नुभयो भने त कार्यकारिणी अध्यक्ष उहाँ मात्रै हुनुहुन्छ। अहिले अर्को एउटा जुन पद थियो, त्यसमा हामीले यो पार्टी हिमाल पहाड तराई मधेस जोड्ने पार्टी, विभिन्न जाति समुदायहरूको जुन आन्दोलनबाट आएका मानिसहरू हामी छौँ, त्यसको प्रतिनिधित्व गर्ने एउटा पार्टी हो। त्यसैले यो पार्टीलाई हाम्रो नेतृत्व पनि समावेशी र सामूहिक बनाउनुपर्छ भनेर मैले सुरुदेखि नै, अहिले भने होइन। केंद्रीय समिति के विस्तारित बैठक में भट्टराई द्वारा पेश भेल पार्टी रूपांतरण, पुनर्गठनक औचित्य आ कार्यभार विषयक राजनीतिक प्रतिवेदन में अध्यक्ष भट्टराई के मधेश आंदोलन के ब्याज मात्रे खायब कहैत विभिन्न आरोप सब लगाओल गेल छै। डॉक्टर भट्टराय द्वारा यादव पर लगाओल गेल मुख्य आरोप की की? कार्यकर्ता में निराशा पैदा कयल गेल, पार्टी के एकताबद्ध बनाकऽ लक्ष्य दिस निर्दिष्ट करऽसँ बेसी अनेक झमेला आ अविश्वास सृजना कऽ कऽ महीनो धरि ओझराहटिमे राखबाक, कार्यकर्तामे निराशा सृजना करबाक आ राजनीति तथा संगठनात्मक जीवनसँ पलायन होबऽ बाध्य करबाक काज कयने भट्टराई द्वारा आरोप लगाओल गेल छै। क्षेत्रीयतासँ ऊपर नहि उठऽ सकल। उपेंद्र यादव क्षेत्रीय राजनीति छोड़ि कऽ राष्ट्रीय राजनीति दिस आगाँ बढ़बाक कहैत अयलो पर व्यवहारमे ओना नहि केने भट्टरायक आरोप छै। यादव देशक आओर ठाममे संगठन विस्तारक लेल प्रयत्न नहि केने आरोप सेहो लगाओल गेल छै। मधेश विद्रोहक ब्याज मात्र खयबा कहैत प्रश्न। उपेंद्र यादव मधेश आंदोलन के ब्याज मात्रे खाइत रहऽवला नेता रहल डॉक्टर भट्टराय आरोप लगौने छै। मधेश आंदोलन के उपलब्धि आ गरिमा के विस्तार नहि कऽ इतिहासे में सीमित कऽ कऽ एकर ब्याज मात्र खयबा कहैत भट्टराय यादव ऊपर प्रश्न कयने छै। पार्टी कब्जा करैत रहऽवला। यादव पार्टी के सामूहिक प्रणाली में नहि लऽ जाय पार्टी कब्जा करबाक रणनीति में लागैत आयल भट्टरायक आरोप छै। पार्टी समायोजनक समय से पार्टी कब्जा करबाक सोच हुनका में हावी रहल भट्टराय प्रतिवेदन में लिखने छै। 3 सदस्यीय मुख्यालय कार्यान्वयन नहि कयलक। जसपा में 3 सदस्यीय मुख्यालय बना कऽ सामूहिक नेतृत्व के अभ्यास के आगाँ बढ़ेबाक निर्णय भेल छल, मुदा मुख्यालय के कार्यान्वयन कर चाँखि नहि देखाओल गेल भट्टरायक आरोप छै। यादवक कार्यशैली पर प्रश्न। बहुमतक निर्णय के कहियो स्वीकार नहि केने, एहिके माइन्यूट कर अनिच्छा व्यक्त केने यादव पर आरोप लगाओल गेल छै। पार्टी के कार्यकारिणी समिति के अत्यधिक बहुमत से भेल निर्णय के समेत रूलिंग आ माइनट कर अनिच्छा करबाक, माइनट आ परिपत्र कयला पर अपना खुशी संशोधन करबाक काज कयने भट्टरायक आरोप छै। व्यवस्थापनक समस्या। पार्टी एकता के 3 वर्ष में खर्चक नियमितता आ पारदर्शिता के लेल नियमित खर्चक फाँटबारी पेश करबाक काज समेत नहि भेल भट्टरायक कथन छै। पार्टी के लोकप्रिय बनाबऽ नहि चाहने हाले सम्पन्न चुनावसँ जीतल प्रतिनिधि मार्फत पार्टी के लोकप्रिय बनाबऽ परामर्श नहि चलाओल गेल। पार्टीसँ प्रतिनिधित्व कयने सभक कार्य सम्पादन क्षमता के सुशासन आ सेवा प्रदायन के दृष्टिकोणसँ दोसर पार्टीसँ अव्वल बनेबाक काज नहि केने आरोप लगाओल गेल छै। स्थानीय तहक चुनाव में टिकट वितरण में मनोमानी। यादव द्वारा अपना खुशी टिकट बांटल गेल। फरक पृष्ठभूमि आ समूहक भेला पर पूर्वाग्रह राखि कऽ टिकट नहि देबाक, कतेको ठाम मे एकेटा पदक लेल फरक फरक व्यक्ति के टिकट देल गेल लगायत के आरोप लगाओल गेल छै। प्रतिवेदन में भट्टराई पार्टी के पुनर्गठन के बात सेहो कयने छथि। पार्टी पुनर्गठन अनिवार्य आ अपरिहार्य आवश्यकता बनल भट्टराई के निष्कर्ष छै। अपन टेलीविजनक लेल अजय शाह शिवाली।